आइ के दिन में हम सही बात जब बतबै छियै तऽ बहुते आदमी के बुरा भी लगै छै, और काल्हि के दिन में जब हम पैसा कमाए लगबै ना तऽ बहुते आदमी के जलन भी होए लगतै। यदि आइ हमरा बात के अहाँ सब इग्नोर करै छी तऽ काल्हि हम पैसा कमेबै तऽ अहाँ सबके जलन करे के कोई अधिकार नहीं है। फेसबुक पर जे टिप्स एंड ट्रिक्स दै छी उ सब अहाँ सब अमल करू। जब अहाँ के फेसबुक आईडी ग्रो भऽ जेतै, वायरल भऽ जेतै, ज्यादा ऑडियंस फॉलोअर चलि एतै, तहूँ के फेसबुक से पैसा आबऽ लगतै। एक न एक दिन अहाँ के मन में ई बात जरूर आयल होतै कि 4 साल से 5 साल से 6 साल से फेसबुक चलबै छी लेकिन फेसबुक आईडी ग्रो नहीं भऽ रहल छै। फेसबुक आईडी वायरल करे के लागी 3 गो सेटिंग देने छै। यदि धोखो से उ सेटिंग अहाँ ऑफ कर देने छियै तऽ मरि जबै, माथा पीट के रहि जबै, अहाँ के फेसबुक आईडी वायरल नहीं होतै। तऽ साथी सब उ कोन 3 गो सेटिंग है? और जब अहाँ के फेसबुक आईडी वायरल भऽ जेतै, ज्यादा ऑडियंस फॉलोअर चलि एतै, तब अहाँ के फेसबुक आईडी मोनिटाइज भऽ जेतै और मोनिटाइज होइते पैसा आबऽ लगतै। तऽ साथी सब वीडियो के अंत तक बनल रहू, अहाँ सबके स्टेप बाय स्टेप देखाबऽ जा रहल छी फेसबुक के उ कोन 3 गो सेटिंग है जे कि धोखो से अहाँ बुते ऑफ भऽ गेल है तऽ तुरंत ओहिके ऑन करू ताकि अहाँके फेसबुक आईडी जल्दी से जल्दी ग्रो हो सके, वायरल हो सके। फेसबुक के सबसे इम्पोर्टेंट 3 गो सेटिंग कोन कोन ऑन करे पड़तै? तऽ साथी सब सबसे पहिले फेसबुक पर चलि एबै। फेसबुक पर अयला के बाद ऊपरी 3 लाइन पर टच करबै। 3 लाइन पर अयला के बाद में साथी सब नीचा स्क्रॉल डाउन करबै और लिखल छै setting and privacy. Setting and privacy पर क्लिक करबै। ओहिके बाद नीचा में लिखल छै सेटिंग, एहि सेटिंग पर एना के टच करबै। सेटिंग पर अयला के बाद में साथी सब बहुते ऑप्शन छै, कोनो पर नहीं जायके छै। नीचा स्क्रॉल डाउन करबै, how people can find and contact you, एहि पर एना के क्लिक करबै। साथी सब देखियौ ये 3 गो सेटिंग चलि आयल छै। साथी सब सबसे शुरू में allow search engine outside Facebook to link to your page, ई सेटिंग हमेशा ऑन राखब ताकि फेसबुक के बाहरों के कोई आदमी अहाँ के पेज में लिंक कऽ सके और एहि के कारण से अहाँ के एंगेजमेंट बनि सके, कॉन्टैक्ट बनि सके। सेकेंड सेटिंग से allow your page to be recommended to people looking at similar page, अहू सेटिंग के हमेशा ऑन राखब। एहिसे ई फायदा होतै जब दोसर आदमी अहाँ सन वीडियो अपलोड करतै और पब्लिक ओकर वीडियो वॉच करैत रहै छै और ओकर वीडियो खत्म होइते मात्र अहाँके वीडियो वह शो करै छै, ओहि कारण से अहाँके पेज पर, अहाँके फेसबुक आईडी पर ज़्यादा से ज़्यादा फॉलोअर बढ़ै छै, एंगेजमेंट बनै छै। जेना एग्जाम्पल में अहाँ कॉमेडी वीडियो बनबै छी और दोसरो आदमी कोई कॉमेडी वीडियो बनबै छै, यदि दोसर आदमी के पब्लिक वीडियो देखैत रहै छै और ओकर वीडियो खत्म होइते मात्र अहाँके वीडियो वह चलि जाइ छै, ओहि पब्लिक के नजर में देखाइ लगै छै और ओ सब पब्लिक सब अहूँके वीडियो देखऽ लगै छै। ओहिसे अहाँके पेज पर फायदा होइ छै, फॉलोवर बढ़ै छै, एंगेजमेंट बढ़ै छै और वीडियोमे व्यूज बढ़ै छै। तऽ ई सेटिंग ऑन रहतै तभिए ई एहन काम होतै। यदि ऑफ कऽ देबै तऽ दोसर आदमी लए दोसरके वीडियोके बाद अहाँके वीडियो प्ले नहि होतै। तऽ ई सेटिंग भी हमेशा ऑन राखब। और थर्ड में जे सेटिंग छै messaging, allow people and page to message your page. साथ ही साथ इहो सेटिंग हमेशा ऑन राखू ताकि कोई भी अहाँके पेज से भी पेज में मैसेज कर सके। कोई भी आदमी अहाँके साथ इम्पोर्टेंट बात करे के लागी, इम्पोर्टेंट चैटिंग करे के लागी, अहाँ से कॉन्टेक्ट करे के लागी मैसेज अहाँके कऽ सके। यदि ई सेटिंग ऑन रहतै तभिए कर पौते। यदि ई सेटिंग अहाँ बंद कर दै छियै तऽ अहाँके कोई भी मैसेज भी नहीं कर सकते। ताहिके कारण से ई 3 गो बहुत महत्वपूर्ण सेटिंग छै। और सबसे इम्पोर्टेंट ई बिचला सेटिंग है सेकेंड नंबर में के, ई हमेशा ऑन राखब। वैसे भी तऽ दुनू तीनू इम्पोर्टेंटे छै, लेकिन सबसे इम्पोर्टेंट कहबै तऽ सेकेंड नंबर के छै। तऽ ई सेटिंग ऑन केला से अहाँके आईडी पर ज़्यादा से ज़्यादा न्यू आदमी सब अतै, न्यू विजिटर सब अतै, न्यू फॉलोवर सब ज़्यादा से ज़्यादा बढ़ते जतै। तऽ वीडियो हेल्पफुल लागल होइत साथी सब तऽ वीडियो के लाइक शेयर कमेंट अवश्य करब। Thank you so much.